छै रौ बुआ समीर। हाँ हाँ, कथी भेल? रौ कैसी तऽ बेसी टेंशन में रे भाव बुआ से बुआ ऐसी मान लेट होते नहीं भऽ जाइ है माल जाल राख ले। 7 बजे तक केला रहै छै बाथरूम में, कहत हमरा आँय? माल जाल देखा पड़े है, भूखले माल जाल रहते तऽ बढ़िया बुझाइ है। आ माल जाल रहते आ तू आन रहो तऽ माल जाल खेते ग आँय? कहत कहत तू। नहि भेलै, आब घास तऽ करऽ पड़लै माल जाल खिबऽ ला। देखो, टाइम टेबुल से होय है, टाइम से रह ना। ले तोरा कहै छियौ ओनी बैठे पर तब गप सप करब, दुनू बाप नहीं बैठे। देखी बौआ के दिन ठेक देलियै, आब लदग मत आइरो तऽ नहि होतै कुछ करतै। लदग तू छै, एगो बौआ है, बुझली कि नहि? तऽ केना के मतलब ई देखी पैसो ताकऽ जाइ छियै, सब 5 रुपये ब्याज कहै है। कतऽ से 10-12 लाख रुपया हम खर्च दुइये करबै? रुपये दै छलै ग। 5 रुपये ब्याज, जतऽ जाइ छी ततऽ सब गोरा कहै 5 रुपये ब्याज होतऽ। इएह लए कहै है, जब कोई इम्पोर्टेंट रहे तब कोनो बढ़ि जाइ घर। वएह बात, केना के होतै से जोगाड़ लगा, दुनू बाप पिता ताकऽ पड़लै। देखै छी हम तऽ लेट के अबै छी। पापा के नहि फोन केलह? फोन केने छलियै ग, पैसे के नहि जाम कहै कहीं, पैसे कंपनी नहि दऽ रहल है की। हाँ ना। करतै? तऽ आबे अपन साथी सबसे लऽ के आ पठा देतै, फेर होतै 2 महीना मे दऽ देतै कथी। तऽ से आब फोन करबै, बुझबै तऽ कथी कहै है, तब ओकरा मतलब पैसा 5-7 लाख बाद से चक्के गाड़ी मांगे हो। ई मतलब हौ, एना करो न, 4 चक्का अथी कथी एकरा सेकेंड हैंड की कहै छलै ग, सेकेंड हैंड कीन के दऽ दह न। तऽ मानबो करे तब तऽ, लड़के नहि मानि रहल है। फोन करो न एक बेर। बुझलियै कि नहि? करियै हम फोन। तऽ आब फोन से बुझी, तोरा सबके नया छड़ा सब छै, केना हेतै नहि हेतै मिला कऽ। बाबा हौ, तऽ जाइ छी हम, फोन करबो कि तऽ हमरा अथी दऽ न, रिचार्ज कार्ड ला पैसा। तू भरि दिन हराने करै छै, हमरा लग पाइ दै नहि। एकलौता पोता छिय तऽ इएह तू नहि करबह? ले छले 50 रुपया लऽ आ दो। ई तऽ हमरा 50 देलक। पोती फूलो छै गाय? हाँ बाबा। ले भनसा उनसा बनेले, ले बना के राख, हम जैसे माल जाल के देखै छियै केना खेलकै ल, की ल, नहि ल, खेलकै। बना दै छी। अच्छा ले बना। बाबा, ओ बाबा। बोल ना। कथी बना दे, भात की रोटी? जे मर्जी से खेबै से बना ना। तऽ रोटिए बना दै छी। ले ना, कथी हेतै तऽ चल, आब जे मर्जी से बना, हम देखै छियै के देखै ठीक छियै है। बना। ले। बाबा तऽ चलि गेलै ओहि घरारी आ भैयो चलि गेल दोकान पर, तऽ ई एतै के बारी 10-11 बजे रातिमे। आब कनि फोन कऽ लै छियै, आब तऽ दिनो दिन ठेका गेल। देखै छियै फोन कऽ के केना की हइ। आइ तऽ नहि फोन उठेतै तऽ हम मरि जेबै, नहि जे बियाह केलकै तऽ। हेलो, कतऽ छियै? हमर तऽ बाप तऽ दिन ठेक देलकै बाबा। ठीके बात कहै छी। बियाह नहि करबै हमरा जने तऽ हमर बाबा दिन ठेक देलकै। ई केना बात कहै छियै? बियाह नहि करबै तऽ हम मरि जेबै। जल्दी लऽ कऽ भागू हमरा अंतर, हमर बाबू लग कनिके दिन रहि गेलै, 10 दिन रहि गेलै आरो। एक दिन होबऽ लग तऽ केना होतै यै? बेकार हम लोभमे फँसि गेली तऽ अहाँ जने तऽ हमरा जने बियाह नहि करबै? ठीके बात कहै छी। हमर बाबा दिन ठेक देलकै। हँ, ठीके मे कहै छी, हमर बाबा दिन ठेक देलकै। ठीके कहै छियै, हमर बाबा बियाह तय कऽ देलकै। हमहूँ लऽ लेबै घरसँ कनि गहना जेवर, हमहूँ लऽ लेब तऽ भऽ जेतै। आइ नहि भागि सकै? ठीक है, लोग परसुए जायब तब। चलू, परसू भागै छी हम, कपड़ा तपड़ा सब सैत लै छी आ परसू चलि जायब तऽ। लो राखै छी आब तऽ, राखि देलकै फोन। परसू तऽ भागिए जेबै। जाइ छी, देखै छी कहूँ पैसो नहि देलकै, बाबो नहि एलै, भैयो नहि एलै अभी तनिक। 10 भऽ गेलै, आब आबै आबै आबैके टाइम भऽ गेलै, कहूँ चलि जेतै। जाइ छी, परसू तऽ जाहीके हइ। रे छौड़ा गोलू रे सामान सबके धर बोली। तोरा सन बाप के कोनो नहीं देख साई बाप कहीं के हमनी से काम करता। तोहर एगो बेटा जे है से कैंपस कथी कैंपस में रह झूठे के। जेठ बेटा सब पढ़ल लिखल के गार्जियन के सुर होइ छै, तोरो पढ़ेबो लिखेबो रे नीक ढंग से काम कर ले धर। हमरा पढ़बै छ कि इएह सामान ढोबाबै छ? भोरे से टेंशन में दै छियै, हम कामे पर खाली ध्यान देने छियै, तोरा बुझाइ हो की? गाछी में बौआ है कैंपस में रहे। जल्दी जल्दी साफ कर दी सब। टेंशन से हम पागल हो गेली। पानी लगा पानी। ओ बाबू। आ कथी? अनि 20-25 हजार रुपया दो न। 20-25 हजार कथी कोन काम दे देलियै हन रे? टूर पर जेबै, दोस्त सब जना घूमऽ जेबै, टूर पर दो न। टूर पर दोस्त सुन्दर है। ढेरी तऽ हमर छोटका बेटा कते काफी ढेर भेटली आ पानी लऽ कऽ चलि एलै। दियौ बाबू दियौ। हमरा कते कहै छै काबे लऽ तऽ हम नहि छै काबे। हमरा 20-25 रुपया दऽ ओकर जाइत टूर लेबै, जाके तऽ जाइत नहि आ मोबाइलो फटि गेल, ओकर मोबाइलो लेबै। रे दार बीत गेलै, तू ढसी लऽ कऽ करबिही की? हम एगो मोबाइल लेबै, 25 रुपया दऽ न, तू मोबाइल फटि गेल तऽ मोबाइल तऽ कीन दऽ, जाइत जर्सी नहि कीन देबऽ तऽ। मोबाइल से कोन काम हेतौ तऽ? मोबाइल से पढ़ै ऑनलाइन। ऑनलाइन पढ़ै छै, ऑनलाइन पढ़ल लिखल मे मन नहि लगै। मास्टर सब हमरा सब कहैत रहे कि तोहर बेटा खाली क्लासे हमरा ठपै। 25,000 रुपया जका देलह तऽ पूरा केस जब जमा उखाड़ लेबो। ए, हम तू चुप, तू चुप, तू केला बजै छी? केला नहि बोलते हम? तोहर तऽ पाइ हमरा देतै, हम साइकिल किनब। रे बा। हमर तऽ टेंशन 25,000 से रुपया। हमरा दऽ चुप दऽ न कहते बोले आज टेंशन से पागल भऽ गेली हम। तऽ काम कर कर परेशान छी, 2 रुपया काम नहि केना करै छियै, काम नहि करै छियै। रे बा। तऽ यहाँ करै छै खाली। जल्दी लाबो जल्दी। अभी मांगी 25,000, तो मांगी 5,000, तऽ हम कतऽ से 2 काठा खेत ओहो हम बेचे दै छी मेरू। बेच दह। बेच दह। हमर जैकेट में से अथी पहिने छियै। हाँ, पानी आ हाथ- मोबाइल कीन दह। हाँ हमरा। पानी पिय दे। बाप रे बाप। आ बाप रे बाप। कलेजा जुड़ा के से बौआ सब रे बौआ सब। बेटा रुक, एकटा काम कर। हाँ। एहि बेर जे गहूम तहूम जे बेचबै ने हाँ। तऽ मोबाइल तोबाइल कीन देबो बाप। नहि, नहि नहि। तोरा देह पर भूत सवार छौ घूमऽ फिरऽ के। 25,000 नहि होतौ, हमरा बापो बहुते नहि होतौ। हमरा कतौ से कर्जा उठा के दऽ, लेकिन 25,000 दऽ, हम जेबै पुलव। आ ये बात सब कहब कहू तऽ अकेले में कहब बाबू हौ कनि। नहि दह बुढ़बा, कर्जा उठा इहो के। छौड़ा सुनै है, इहो मांगते तऽ हम कतऽ से मैनेज करबै? बाप रे बाप। ई छोड़ा के नहि दऽ, हमरा दऽ। ई छोड़ा के नहि दऽ। नहि, हमरो दह। रे, दुनू बेटा है तऽ दुनू गोरा के मैनेज करबै। गार्जियन के फर्ज बनै है कि 5 जोड़ा तऽ 2 रुपया एकरो देबै। दुइए गो। एकटा बात कतै छै। हमरा 25,000 दऽ दे ने, हम जाइ छियै, दोस्त सब फोन करे आ। नहि होतौ अभी। गहूम तहूम कटवा कऽ फेरबा उरबा कऽ हम बेचबै, तकर बाद तोरा हम व्यवस्था करबै। काम मे भी अपना सब एकरा फेरी बारी में नहि रह, हम कर एकरा देखी तऽ तेना करै है दही। 25,000 दऽ ने भऽ। नहि दौ, अका देबो ने पाइ। ओ क्या नहि करे, तू बुझाय 2 नंबर काम करे, गांजा पिय कि कथी करे थाहे नहि हो। सार मारि देबो, झूठ बजबै तऽ मारि देबो। मार तऽ कनि आइ घर में नहि मारि खैडल ना तब तू कहिया। समझा ले बेटा के। ठीके कहै है छौड़ा। कथी छियै कहै छोड़ा, हम दू समझा ले। नंबर काम करे आबे। धक्का धुक्की हमरा देने 25,000 रुपया देबऽ कि एक बेर जे फेल भऽ गेलियै क्लास में तऽ इएह हमरा विश्वास भऽ गेल। हम कहली बौआ तू किया फेल भेलियै क्लास में? तऽ कही बाबू नहि बुझल हँ, एक क्लास में 2 बेर बेर पढ़बै 2 साल तऽ जड़ि मजबूत तऽ हम भऽ पास जेतै। भऽ जेबै, हमरा 25,000 रुपया दऽ ने, हम पास भऽ जेबै। जब सब ठीक है तऽ तोरा पैसा ट्यूशन के पैसा देबे करै छी, हॉस्टल के पैसा देबे। करे। हाँ हाँ हाँ, तऽ आर कथी चाही तू हैं? मुस्तांग जेबै, मुस्तांग। बाल गाल मुस्तान कहियो पूछे तऽ बाल गाल कहियो मुस्तान। ई जाओ ने जाओ, हम तऽ जेबै। बेटा साबत देखी एकरा कहै किताब बताबऽ लगा देता। बुझियार है बेटा हमर। नहीं है बुधियार। हमरा एते पढ़ा लिखा के हमरा बुझाइए सोकास नहीं लगल। नहि नहि, हम मुस्तांग जेबै। जाउ गनी भाग, घर से निकालि देबो। रे जाउ गनी, टेंशन से पागल बेटी कनी विदेश में छापै छियै। झूठे कहया 25,000 खेती किसानी करै छी कनी। ई छौड़ा हमर बुढ़ियार है, हाथो बता दैय आ ई खाली नहरा जकाँ बौआइत रहै हाँ, ओहि गाछी से ओहि गाछी। चावल बेटा। ए। खाली पढ़ि कऽ एकटा मोबाइल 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 तऽ फुटि गेलै, मोबाइल ओकरे अथी नहि कराबऽ सके। चल चल। 25 रुपया लेबऽ तऽ लऽ। जो बनी 25,000। दरिया कने जे। अच्छा कोनो बात नहि, परसू झूठे तऽ कहे बाप। परसू तऽ भाई के जेबै। झूठे कहे, ना धमकी बेटा, दे। हे। परसू तऽ भाई के जेबै। नहीं नहीं बाबू, हे पढ़ो बढ़िया जकाँ। धमकी दे, तू डराइ छै, धमकी दे। हाँ ओ नहि तऽ धमकी दे। चल। जुआन बेटा। ए जुआन गेल खतऽ गेल, चल काम कर अपन। चल चल भाई गो चल। ए ये होती ना बस हो गेल, चल। धर ई सब। कते टेंशन में छी हम। बराबर तऽ काम कर। गार्जियन के कते भार होइ छै, छड़ा सब तऽ कुछ बुझबे नहि करे। 25,000, 5,000, 10,000। 25 रुपया लेबे निकाल 25,000। पसीना टेंशन से देखै छी। आ साल 25,000 के ले है। जाय तऽ एकरा जतऽ जाय बेटा तऽ ये टेंशन से तऽ राति दिन हम खिचड़ी खाइ छी, दाँत नहि काम करैए आ ई खाइ छी 25,000 20,000। ये धर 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 धर, रह आराम से, खा पी आराम से, काम कर अपन काम लेके। आरो हा। धर ना, अभी चाय खाओ, धर ना, जल्दी जल्दी। ये, कनी सुस्ता फेर, कनी सुस्ता, दुनू बाप से सुस्ता।